आय हो तो 150 वर्ष जे जीव हो तऽ खैबहो कथी आँय कपड़ा फटलहवा खैबी कमाइ कथी? कमाइ कथी होइ छौ रे हम कमेबै हम एहि देश के आजादी करबऽ जाइ छी हम नहि कमेबौ तू सब कमो हमरा दे खाय लागी 55 वर्ष भऽ गेलो आ ऊँचका पर चढ़ि जाइ छौ तऽ कथी बुझै छौ छोट छी हम नहि हम छी एकीकरण एकीकरण छ अरे बच्चा तो की तऽ की भेलै अरे जीबै तऽ ढौआ देबे करबै मरि जेबै तऽ नहि दे सकबै हम केकरो ढौआ पुरबी छियै क जते होतै तते दऽ देबै ने खाली खुरपातू बात सब बजैत रहैए हमरा जाय दे अपन काम धन्धामे हम बहुते बिजी रहै छियै बुझलियै हम एको रुपैआ नहि कमाइ छियै के मतलब की 500 के रोज हमर खर्चा है 1000 के रोज खर्चा है हमरा खर्चामे तू सकबी दिन राति कमाइत कमाइत मरै छै पेट नहि भरी हमर देखी फूलल है फूलल दुनू साइड होटलेमे खाइ छी दुनू साँझ सकबै हमरा जोरे जितबै हाँ क्रांति के क्रांति जरूरी है हो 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 हाँ कथी तो जे ओकर छौ खैने खाना एक साल से खाइ छौ ह हाँ। आ पैसा नहि दै छौ उ तऽ तोरा छोलनी लऽ कऽ मारऽ लागी तक छौ ए जब मूड अप करै छै हम राजी उठियौ अभी तक सब मुर्दा मुर्दा नजर आबै छै बुझाइ है अहो तो कते साल जीव हो हम जीवौ 150 बरिस अब्बा झटको लागि गेल झटका लगे तू सब 50 55 में मरि जेबै लेकिन हम 150 बरिस जीबै जाइ छी हम तोरा लग रहब तऽ हमहूँ पागल भऽ जायब पागल कऽ लेगा अइयो हम नहि कमेबी तऽ खैबी कथी खैबी कथी हमरा लग उपाय है 365 गो साथी बना लेबी सबके घरे एक एक दिन खैबी के नहि खाय लागी देतै हैं एक साल में एक दिन नहि खेतै एहनो कोनो दोस्त भेलियै आ एक खायके लागी हमरा कमी न है आ दू नंबर में एगो साथी एक हफ्ता में 500 रुपया दऽ देतै बस बस पूरा भऽ जेतै हर एक चीज चाय बिस्कुट सब होतै कपड़ा लत्ता सब होतै जाड़ो में जूता उता सब होतै घुघनी चूड़ा सब होतै परोठा होतै सबे कतौ होतै हमरा जोरे रहबे तऽ ऐश करबे खैबे पीबे 500 के रोज देबो चल हमरा जोरे घूम नहीं घूमबे तऽ मसगरे छी आजादी के लागी नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जा कऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।